मेला घुमि रहल छी आ दुर्गा मम्मी कतऽ गेलखिन? प्रणाम अहाँ सब गोटाके, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। 3:30 बजे आइ उठि गेलहुँ हँ। माँ बाबूजी सबके जाइके छलनि नेपाल बैरगनिया, आ ओतऽ पर शादी छै काल्हि पप्पाके मामाके बेटीके, तऽ ओहिमे फंक्शन अटेंड करै लेल जाइके छलै। तऽ हुनका सबके स्टेशन छोड़ै लेल जा रहल छी। मम्मीके पप्पाके दोनोके स्टेशन पर सी ऑफ करब। 3:50 के अराउंड के ट्रेन छै दरभंगा के लेल। दरभंगा से फेर ओ सब ट्रेन लेथिन अहाँके रक्सौल के लेल बैरगनिया। तऽ नमन बाबू बैग गुड़का कऽ लऽ कऽ जा रहल छथिन ट्रॉली। मम्मी ओतऽ खड़ा छथिन पप्पाके बाइक के पास। पप्पा टिकट लऽ रहल छथिन टिकट काउंटर पर। पप्पा टिकट लऽ कऽ आबि गेलखिन। ओकर बाद हमसब मधुबनी स्टेशन के अंदर एंट्री मारब। मधुबनी स्टेशन छै, बहुत खूबसूरत मिथिला पेंटिंग से सजायल, बहुत खूबसूरती से मिथिला पेंटिंग से ये स्टेशन के सजायल गेल छै। बहुत सारा आर्टिस्ट आबि कऽ एतऽ काज केलखिन हँ। हमरो किछु फ्रेंड जेना सबा सब छै, ओहो सब एतऽ पर मिथिला पेंटिंग बनेलकै हँ। तऽ ऑसम, मतलब बता नहि सकै छी अहाँके कि मधुबनीके मिथिला पेंटिंगके की गजब एतऽ पूरा दर्शन भऽ जायत। बहुत नीक लागै छै। एतऽ स्टेशन पर हमसब वेट कऽ रहल छलहुँ ट्रेनके। मम्मी छथिन, पप्पा छथिन, नमन अछि। ट्रेनके इंतजार कऽ रहल छलहुँ। ज़्यादा टाइम नहि छलै। हमसब अराउंडमे 3:40 के आसपास पहुँचल छलहुँ स्टेशन। पप्पा मम्मीके सी ऑफ केलहुँ हँ। ओकर बाद हम आ नमन बाबू बाइकसँ निकलि गेलहुँ हँ। एहि बीचमे सोचलहुँ कि इंस्टा स्टोरीके लेल एक छोट सा क्लिप बना लेल जाय। तऽ नमन वीडियो कऽ रहल अछि आओर हम बाइक चला रहल छी। सेफ तरीका नहि छै, लेकिन फिर भी। ओकर बाद हमर दरबान साहेब गृह मंत्री गेट खोलऽ लेल आबि गेल छथिन। सुनथिन तऽ डाँटबो करथिन। ओकर बाद एलहुँ हँ, जखन घरपर पहुँचलहुँ हँ तऽ बाबू सुतल छलै। नमन ओकरा जगा कऽ पूरा तंग तंग कऽ देलकै। मतलब सचमे ओकरा लागि रहल छै कि कतेक प्यार कऽ लिअ ई किछु दिनमे। तऽ एकदम तंग तंग भऽ गेल छलै, लेकिन फिर भी ओकरा जगा कऽ तंग केने छलै। जखन सवेरे जागि चुकल छलहुँ तऽ सोचलहुँ कनि जल्दी तैयार भऽ कऽ रेडी भऽ कऽ मार्केट निकलि जाइ छी, काज ताज कऽ कऽ घर आबि जायब। तब मार्केट अपन निकलि गेल छी। रोशन बाबूसँ बात केलियै, कहलियनि कि आबि रहल छी, जतऽ नम्बर घीचऽके अछि, MNP करऽके अछि, चलू साथमे नम्बर MNP करब। तऽ अखन अहाँके हम छी अरेर से बेनीपट्टी वाला रोड पर सरिसबमे रोशन जी से मिलऽके अछि। ओकर बाद हुनका उठा कऽ मार्केट निकलऽके अछि। आइ बहुत दिनके बाद हम बैलगाड़ी देखलहुँ। देखियौ सामनेमे बैलगाड़ी दिख रहल छै। जनरली अभी नहि दिखै छै, बहुत कम दिखै छै। तऽ बैलगाड़ी आइ दिखल, बहुत नीक लागल मतलब बैलगाड़ी देख कऽ। एतऽ देखियौ मार्केट पहुँचलहुँ हँ तऽ रोशन बाबू कस्टमर सबके पहलेसँ जुटा कऽ रखने छलखिन। फोटो फाटो लऽ रहल छलखिन, सिम एक्टिवेशन कऽ रहल छलखिन, ऑफर लगा देने छलखिन फ्रीमे सिम। देखियौ एतेक कस्टमर सब जुटल छै। आओर साथमे सामने देखियौ एगो बकरीके एगो बाबा दुहि रहल छथिन। बकरीके दूध अपन पोतीके लेल निकालि रहल छथिन। ओकर बाद ओतऽसँ निकललहुँ हँ तऽ सुबहके टाइम छलै, किछु नाश्ता करऽके मोन भेल। तऽ एगो दुकान पर पेट्रोल पंपके बगलमे दुकान छै, ओतऽ पर बैस कऽ चूड़ा चना आओर कचरीके लुत्फ उठेलहुँ हँ। मार्केटके भाई जिंदगी छै तऽ एनाही चलै छै। आइ रामनवमियो छलै, तऽ रामनवमीके लेल राम भक्त सब ई यात्रा निकालने छलखिन। ओकर बाद बेनीपट्टीमे अफरोज भाईके दुकान पर पहुँचलहुँ हँ, जेकि हमर बेतौनाके डिस्ट्रीब्यूटर छथिन। एतऽ एगो रूरल प्रमोटर ऐड करऽके छलै, तऽ फहीमके बजेने छलियै बासोपट्टीसँ। तऽ रूरल प्रमोटर एतऽ पर ऐड केलहुँ हँ, जे नेक्स्ट मंथसँ काज करतै। ओकर बाद फेरो निकलि गेल छी घरके लेल। सोचलहुँ कि घर जायब, लेकिन बीचमे VC के आबि गेल लिंक कि भैया VC अछि। तऽ पहले सोचलहुँ कि अरेरमे रुकि कऽ VC अपन कम्प्लीट करब, ओकर बाद घर जायब। कियाकि सुबह बहुत सवेरे निकलल छलहुँ, लेकिन अरेरमे आमोद जी छलखिन नहि, जाहि चक्करमे हमरा नीरज जीके पास आबऽ पड़ल। आ तऽ नीरज जी एकदम सुस्त भऽ कऽ बैस कऽ सुनि रहल छथिन VC, हम इम्हर VC कऽ रहल छी। तऽ VC वगैरह भेल अछि। ओकर बाद फेरो घर निकललहुँ हँ। घर आबि रहल छलहुँ तऽ देखलहुँ हँ कि दुर्गा मन्दिर पर जतऽ साँझमे देखबै कि कतेक भीड़ भाड़ छै, ओतऽ पर पहुँचलहुँ हँ तऽ देखलहुँ पूरा दुर्गा मन्दिर पूरा सन्नाटा पड़ल छलै। दोपहरके टाइम छलै, 3 बजेके अराउंड छलै। पूरा सन्नाटा। वएह चीज अगर साँझ में देखबै, आइ मेलो घूमऽ के छले तऽ साँझ में जेबै तब देखबै पूरा एकदम चहल पहल। ओकर बाद घर पहुँच चुकल छी। घर पर मस्त अपन धन्नो के लगेलहुँ हँ, गेट वेट बंद केलहुँ हँ। ओकर बाद कनी काल मोन अछि सुतऽ के, कियाकि आइ सवेरे जागल छलहुँ तऽ कनी काल रेस्ट करब। ओकर बाद साँझ में निकलऽ के अछि घूमऽ के लेल मेला। तऽ साँझ भेलै हँ तऽ देखलहुँ हँ गृह मंत्री हमर सजि सवरि रहल छथिन मेला जायके खुशीमे। पहिले बौआके रेडी कऽ देलखिन हँ, बौआ एकदम सजि धजि कऽ तैयार भऽ गेल अछि। ओकर बाद गृह मंत्री अपने सजलखिन हँ। धन्नो पर सवार भऽ कऽ मेला निकलि रहल छी। बौआ अछि साथमे, गृह मंत्री छथिन साथमे। मेला घूम रहल छी आ दुर्गा। मम्मी कतऽ गेलखिन? मेला पहुँच चुकल छी तीनों आदमी, बौआ, हम, गृह मंत्री। एतेक नीक सजावट छै, बता नहि सकै छी। एकदम पूरा दुर्गा मंदिर सजल छै। दुर्गा मंदिर से लऽ कऽ पिछला वीडियो सबमे देखने हेबै, पूरा आगे पीछे पूरा रोड पूरा सजल छै। एतऽ माता रानीके दर्शन केलहुँ हँ और एतेक नीक समय पर पहुँचल छलहुँ जखन आरती होवऽवला छलै। तऽ हमर सबके टाइमिंग जे छै एकदम परफेक्ट टाइमिंग छलै। एहि समयमे आरती स्टार्ट होवऽवला छलै तऽ हमसब आरतीमे शरीक भेलहुँ, आरती केलहुँ हँ। तऽ बहुत नीक लागल आइके, एकदम मजा आबि गेल। मीन्स भगवानके दर्शनो भऽ गेल, घुमनाइ फिरनाइ भऽ गेल। एतऽ देखियौ, हम बौआके कहि रहल छी, बौआ देखी, माता रानी छथिन, गोर लागि लियौ कनि। अखन छोट छथिन तऽ कते चीज समझथिन, लेकिन हँ, हम कोशिश करैत रहै छी कि हुनकासँ कम्युनिकेट करैत रहू, बातचीत करैत रहू, कि धीरे धीरे ओ चीजके समझनाइ सीखनाइ स्टार्ट कऽ देथिन। आरती खतम भेल अछि। ओकर बाद गेलहुँ हँ, कनि बौआके आरती दिखा दै छी। बौआ सुति रहल छलै, हम ओकरा मस्त आरती वगैरह दिखा देलहुँ हँ। माता रानी एनाही कृपा बनेने रहथिन आओर सब किछु चलैत रहै एनाही। ओकर बाद एतऽ जम्पिंग जैकके पासमे आबि कऽ रुकि गेलहुँ हँ। बौआके दिखाबऽ लगलहुँ, देखी, चल जेबही झूला झूला एहिपर। आ अपनो बचपन याद कऽ रहल छलहुँ कि केना हमसब एहिपर कूदै छलियै आओर सोचै छलियै कि पता अछि बचपनमे कि अगर ब्लेड लऽ कऽ जेबै आ कूदबै आओर एना कऽ एक बेर काटि देबै तऽ पूरा हवा निकलि जेतै, फेर बच्चा सब पूरा गिर जेतै। ई अपन बचपनके कहानी बता रहल छी जे हम सोचै छलहुँ। दुर्गा रानी बच्चा सबके एना झूला झूलैत देख बड्ड खुश भऽ रहल छलखिन, एकदम हैप्पी हैप्पी वाला फीलिंग। आओर एतऽ देखियौ, दुर्गा रानीके नींद आबि रहल छलै, झपकी लऽ रहल छलखिन। पावर नैप नैप लऽ लऽ कऽ उठि रहल छलखिन। कखनो सुतै छलखिन, कखनो उठै छलखिन। हुनका लेल झूला सब सेलेक्ट कऽ रहल छलहुँ हम आ गृहमंत्री, कोन कोन झूला पैघ भेला पर झुलेबै। एतऽ देखियौ, गृहमंत्री बौआ पकड़ा कऽ हमर आइसक्रीम आओर साथमे अपनो आइसक्रीम चट कऽ रहल छथिन, लेकिन चट नहि केलखिन। बादमे हमर आइसक्रीम हमरा मिल गेल। देखियौ, एतऽ पर हमर आइसक्रीम हमरा मिल गेल अछि आ हम मस्त आइसक्रीम खा रहल छी। दुर्गा रानीके दऽ देलियनि क्षमाके कि आब अहाँ पकड़ू कनी काल, अपन आइसक्रीम हमरा खतम करऽ दिअ। भाय, अहाँ खा लेलहुँ, हम मुँहे देखते देखैत रहि जायब। तऽ बौआके ओ खेला रहल छथिन। ओकर बाद जखन बाहर निकललहुँ हँ तऽ देखलहुँ हँ गैसवला बलून बिक रहल छै। तऽ अंकल जी से पहिले तऽ बात केलहुँ, हुनकर कॉन्टैक्ट नंबर लेलहुँ हँ कि इन फ्यूचर लेबऽके हैत, कियाकि एखन की छै, दुर्गाके पैर हाथमे बान्हि देबै, उड़ैत रहतै तऽ खेलैत रहतै। तऽ दुर्गाके लेल 5 टा गैसवला बैलून लेलहुँ हँ। दुर्गा एकदम खुश भऽ गेलै। ओकरा किछु आश्चर्यवला चीज लागि रहल छलै कि उड़ि केना रहल छै। लेलहुँ बेटीके लेल आ खेल के रहल छथिन से देखियौ। लेलहुँ बेटीके लेल आ खेल रहल छथिन गृहमंत्री, वाह! ओकर बाद निकलि गेल छी घरके लेल। घर पहुँचब, बहुत ज्यादा थाकि गेल छी आइ। आओर एम्हर देखियौ, हमर बलून लहरा रहल छै। तऽ बहुत ज्यादा थाकल छी। घर पहुँचब, खायब पीब आओर सुतब। तऽ आइके दिन बहुत नीक बीतल, बहुत मजा आयल आइ।